जय श्री राम। हम अपना अगल बगलमे एगो चीज देखलियै हन, नोटिस केलियै हँ जे एक घरमे से चारि गो पुरुष एक साथ रहि सकै छै तऽ हुनका सभमे कोनो मतभेद, कोनो मनभेद नहि हैत, किए तऽ पुरुषमे हिंसा नहि होइ छै। लेकिन चारिटा महिला रहती तऽ हुनका अन्दर हिंसा होइ छै। ओ अहाँके चारि आदमी एक सङ्गे एडजस्ट कऽ कऽ नहि रहि सकै छै। चारि गो महिला एक साथ नहि रहि सकै छै, किए तऽ ओ एक दोसरके खुशी हुनका बर्दाश्त नहि होइ छै। महिलेके महिलाके खुशी नहि बर्दाश्त होइ छै। ताहि दुआरे चारिटा पुरुष एक साथ रहि सकैए, चारि गो महिला एक साथ नहि रहि सकैए, किए तऽ महिलाके अन्दरमे आब अहाँ खुश छी तऽ ओ किए खुश छथिन, ईसब चीज अहाँके पुरुषमे देखै लए नहि भेटत। ईसब चीज अहाँके महिलेमे देखै लए भेटत, किए तऽ एक दोसरसँ जलैके शायद हमरा लगैए जे महिलामे बेसी होइ छै, किए तऽ हमहूँ तऽ खुद एगो महिले छी ने। तऽ हमरा जे अपना अनुभव भेल हँ, जे हम लोकके देखलिए हन अगल बगल, से बात कहै छी। भऽ सकै छै हमहूँ हम गलतो भऽ सकै छी। अगर अहाँ किनको गलत लागए तऽ ताहिके लेल माफी चाहब, लेकिन हम अपन जे अगल बगल देखै छियै, किएक तऽ हम तऽ पूरा दुनिआँ देखने नहि छियै, जतबा देखने रहब ततबाके बात कहब। तऽ महिलामे अहाँके तैँ देखै छियै जे एक घरमे अहाँके जेनाकि साउस, दियादनी, ननदि एक जगह एडजस्ट कऽ कऽ नहि रहि पाबै छथिन, किएक तऽ सभ एक दोसर महिले रहै छथिन। आ ओना असगर सभ एकदम बहुत नीक छथिन, ओहिमे कोनो किनकोमे तहन जे सभ असगरे असगरे रहै छथिन तऽ हुनकामे कोनो कमी नहि रहै छनि, किएक तऽ ओ बहुत परफेक्ट छथिन। हुनका सब सब तरहक गुण छनि, सब तरहक बुद्धि छनि, ओ बहुत होशियार छथिन, ओ सबके लऽ कऽ चलै छथिन। ओ अपना साउसोके बड़ मानै छथिन, दियादनियोके बड़ मानै छथिन, ननैदोके, मतलब जे असगर रहै छथिन हुनकर जे ओ जे कहती से वला बात कहलहुँ। ओएह आदमी एक सप्ताह, बेसी नहि, एक सप्ताह अगर साउस ननैद दियादनी सङ्गे रहि गेलै तऽ ओ डङ्का बाजै छै, ओ डङ्का बाजै छै जे बजिते रहि जाइ छै, बुझलियै? तऽ एगो फकरा छै अपना मिथिलामे जे असगर रहै छै से बड्ड नीक, बड्ड व्यापक, बहुत बढ़िआँ रहै छै। आ जहन साउस ननदिके अथीमे पड़ै छै, की कहै छै, पछड़ामे, तऽ पता चलि जाइ छै जे ई कतेक नीक, ई कतेक दूधके धुलल, ई कतेक पवित्र इन्सान छथिन। हिनकासँ बढ़िकऽ दुनिआँमे लोक जहन ओ असगरमे बात करथिन तऽ अहाँके ई फील हैत जे हिनकासँ बढ़िकऽ दुनिआँमे कोनो लोके नहि छै। जय श्री राम।